अर्जुन देखली तू हर रूम सब रह कर। ओ कैला तू एना छरपटाय छ? कहै छी ने लपका कनिया कैनी है, कनी दिन रह ना दो, कोनो घर खोकर के खाइए। रे सा जे बियाह के जे सपना घर में रखली रे आय। तब तू बात नहीं बुझी छ, कनी दिन रह दो, अपन लग जेती रूपचंद भैया। चला। ना ना ना, निकाल हमरा घर में से, नहीं नहीं जियो तो जिया के तोरा। ओहि दुआरे तू हमरा लैला है। देखो त सुतल है, सुता न दह, उठते त पठा देबे। रे सा मर गेल रे, अखनी उठा। उठबो तू ही। हम से उठाबै, उठा तू। सुनू ना, ये नहीं उठी नींद में। चला। मर गेल रे आय। कहै छी नहीं मारली त नींद में है, बेसी गहरा नींद में है। चला ना। हम कना सुनबै? तोरा सुतला घर नहीं हो, जाना वही घर में सुतिया। चुपचाप उठो बगरा, घर से निकाल। ए ए उठ त। कोन बैग है अहाँके? बैग कोन है? कैला, कथी भेलै? कुछो नहीं भेलै भौजी, कहलियै चलू ने हमरा जोरे अहाँ घूमऽ। आये, कहियो कतौ घुमेबे ने कर छलियै, आइ कतऽ जाउ घुमा जरे? दुबई चलू ने, घुमा दै छी हम अहाँके आइ पूरा दुनिया। चलू चलू ना, उतरू। चल निकाल। भैया आती तब ने जेबी घूमे के, आज के जेबी घूमे। भैया वाह बाहर में चल निकाल, चल निकाल। सार जो है हमर बेटे नहीं काबू में, केकरो आन के घर में सुना देगा। सार घर में चले मारे छे नहीं रथी नहीं रथी होते सुते को। आइ अर्जुन, अहाँ कहियो ने हमरा घुमबे फिरबे छलियै, आइ आइ हमरा निकालि के सब घुमबे फिरबे छी, कैला एना? देखियौ भौजी, आब अहाँ से हम कते छुपाउ? किया, हमरा से कथी अहाँ छुपबै छी से? बहुते कुछ छुपैने छली भौजी, चलू ने कहै छी। कहू ने। देखियौ रूपचंद भैया अहाँके कहने छल हमरा कनी दिन ओहि घरमे एडजस्ट कऽ दैला, तऽ हम कऽ देली। कनी दिन नहि, बहुत दिन कऽ देली। बौआ, अहाँ कथी सब बजै छियै? देखियौ भौजी, ओते हम बातके घुमाबऽ नहि चाहै छी। अहाँके रहिते भैया एगो दोसर कनिया कऽ लेने हँ, चोरा कऽ ओहोमे। चोरा के बियाह केने ओ हमर घरवाला? हँ, ओ बेसी दहेज देलकै आ देखऽमे कनि सुन्दरो है, ताहि दुआरे बियाह कऽ लेलक। आ नहि जे सम्हरलै तऽ हमरा कहलक अहाँके चोरा के धऽ लिअ घरमे। आइए, एकर मतलब अहाँ हमर देवर नहि छियै? नहि, हम अहाँके देवर नहि छी, हम पड़ोसिया छी अहाँके। हमर बाबू आब जानि गेलै, आब अहाँ जाउ भैया लग। तऽ भैया कतऽ हब अखनी? भैया कतऽ रहतै, होतै लबकी लग। एकर मतलब दुनू भाई मिलके हमरा बेवकूफ बनबै छलियै? दू भाई हम नहि बनबै छली, रूपचंद भैया बनबै छल आ बहिनो गेल छली। सुक्तिपुर वाली के है ने से हमरा घर वाला के बढ़िया से जानकारी नहीं है अखनी। आ जाओ जाओ, जानकारी दियौ ग। आब हमरा लेना देना नहीं है अहाँ सबसे। अहाँके चलते भाई हम दिन राति चप्पल खाइ छली। देखियौ ने आब केकरा चप्पल लगे ही से कनी। हाँ तऽ जाउ ने, चपली आबि की कथी करब से अहाँ जानब ने। आइए तक हम छोड़ि देली, आब जाउ ऐसे अकेले। हाँ बौआ, जाउ अहाँ। हमर जिंदगी है ना, केना के हम बनेबी अपना जिंदगी के, हम फुरा लेबै। हे, बेसी झगड़ा लड़ाई नहीं करब आ कुछो होत विशेष तऽ हमरा कहब। भाग मरकी वाला, हम तऽ अहाँके कथी ला कहब कुछो कोनो बात। तऽ जाउ वही लड़ाई करब, आब जाउ। लड़ाई करबै आ कि कथी करबै से टोल में रहबै तऽ अहूँ देख लेबै। अते दिन से छुपा के रखने छल सब बात सब। ओ कैला देखबो कि देखेबे अपना घर वाला के। हमरा रहि दे फुटा बियाह करा, हम तऽ सात पुस्ता के खाइन देबै हम। दीदी के हमर सुखटीपुर वाली, सुखटीपुर वाली, तू कतऽ छला? कतऽ छली हम? अचका छी। गे कैला एते अपसियात भेल छै? कतऽ गेल छले? कतौ नहि गेल छलियै हम, हमरा घर में ढोक के छले, बंद कऽ के रखने एगो रूम में। आइए काना बेटा दोसर बियाह कैलक? हाँ, तऽ हमर बेटा बियाह कऽ लेने, तोरा दिया कल के भाग गेली केकरा दुन लक, तऽ हम बेटा के कुमारे राखू? हम बेटा के कऽ लेली बियाह। गई बुढ़िया मौगी, एक बेर हमरा तू खोज ले, चिकना के जे तऽ बजै छै। हे, तऽ तू भागला आ हम बियाह शादी कऽ देली बेटा के, हम चलि गेली धाम कर, तऽ हम किया नहि गेलियो? तऽ हम तोरा खोजऽ जइयो। तऽ तू धाम कर आ बेटा दोसर के इज्जत के नीलाम करे ह। हे सुखटीपुर वाली, हम कुछो नहीं एहिमे कहने छियो, हमरा नहीं गोली चलाबा एना। गोली यहाँ पे नहीं चलायब हम, गोली तऽ केकरा केकरा पे चलायब से हाथ देखबे कनी घरे। जो ना रूपचनमा के छाती में 6 गो गोली मार दिए, हम नहीं तोरा सुनने लगबे। चुप गया बुढ़िया, सब खेल दाय के नाम भौजाय के। ये सुखटीपुर वाली, हमर एहिमे कोन कोई हाथ ना हो तोरा गोर लाग के कहछु जे मन होते से रूपचन माँ के कर के हम चलली जाइ छी सखी बहन पर हम चर्चा करब। अहाँके तऽ बुझऽ चाही ने कम से कम बेटा जे जे कहल को से से कैले हमर करम फूटि गेल। आब कथी करू, हमरा जाय दे कनी घरे। सार ओहि दिन बुढ़वा देखे तऽ कहे रूपचन एनहर ओनहर कैला करै है अते। सार हम अपना काम से बिजी रहै छी, लोक के सार के हमरे पर नजर रहै सबके। सार केकरो हम पत्तो नहीं चलऽ देबै। ए केना कथी केना आबै छी, आबै छी। कत्ता से आबै छी, हम निकालि देलियै ककरा? सुखतीपुर वाली के। ए सार रे, हे कतऽ निकाल देलही? दुबई हम नहीं निकालिए, हम बाऊ निकाल देलकी है, हम बाऊ देख लेलकी है। हे सार तोर बाऊ देख लेलकी है? ए, कतऽ निकाल देलकै, कतऽ गेलै? आब कतऽ गेलो नहीं गेलो हमरा की था, हम तो टोल दिसन पठा देलियो। सार कहीं के तोरा हम एते खेवा खर्चा दै छलु, सार तोरा इहे ला पठाबी ला कि चोरा छुपा के रखी लो। बे त हम जेबी में नुका के चोरा लिया। कथी छोट सी जे कतौ नुका देबी चोरा के। सार या भर के लंबे पतरे पतरे। अरे सार रे, रे उ घर जाके त अब गुहा गिंजन क देती हमरा। त अलुआ ला करी छा चोरा के बिया शान से करता नहीं, हमर बाप कहल की तोरा क देबू बेटा शान से। रे सर रे हम तो पैसा के लोभ, पैसा के लोभ के कारण से उ मौगी के उठा लेली हम, नहीं तो सर हम कोनो भी हालत में हम दोसर बियाह करती। हाँ त पैसा के लोभ कैला तू त झेलते के हम, सर ई हमर बाप। कखनी कखनी छोड़ली? बहुते देर भ गेलो, आ 10-15 मिनट होइत होतो। रे सर रे घरू होते ठेक गेल रे। तो ठेक गेलो तो हम कथी करियो, एहने दूगो ठाड़ पर लात धरबा त चिरेबे करतो नै। के दीदी नहीं तब कपड़ा लत्ता खोल लियो आइ तो कि नहीं तब? फोन तो करै छी कोई नहीं उठबै के खोल ले नहीं जाय तू कहूं सब मन टोटा आदमी जी जाके कही ना केना तो मनबी ना। गई कथी कहै छी तोरा गाड़ी में नहीं देखली केना करी हमरा पर, आ बेसी कह देल त देखली उठ के भाग गेली। आगे दीदी सब दिन एनाहिते करी हौ। गे बहिन कथी कहै छी हम ओकरा दिया सोचै छी त कखन तो आँखि के पानी नहीं सुखाइया, कखन तो हमरा लग नहीं बैठे नहीं निक से बजे खोल लगा कपड़ा नहीं जो कतौ घूमे फिरे नहीं जाए पड़ते। आगे दीदी तो केला कोने छी नहीं कान हम नहीं नहीं, जाबै कोने छी। नहीं कान एकान के बतबे छियै जाइ छी घरे जाके ने पापा के कहबी हम सब छोड़ बात। दे केला केकरो कहबी ही केना नहीं कहबी गे, हमरा पापा कथी कहलकै बोलबै जे दीदी ल त केना होतो दीदी केना रही बढ़िया से रही कि नहीं से हमरा कहियो। गे बहिन कुछो पुत्र त कन बढ़िया से रही दीदी, हमर दुख धनिया वाला बात केला कहबी, टेंशन होती बाबू के। क्यों दीदी गए? क्या ना हमरा नहीं था गांव के कोनो काकी या भौजी होते। ए ए गांव के काकी नहीं छियै, तोरा घर वाला के हम घर वाली छियै। कैला शक भ गेलै हैं? घर वाली छी हम, बुझले नहीं? तू छ भाग पर आके आयल, जल्दी निकल घर से। हाय क्या आयल भाई को, हम दीदी के बियाह भेल तब त आयल है। अच्छा ओकरा बियाह क के ले नहीं कहा देना, हम भाई के छियै। ये अहाँ के छी, कत घर है? हमरा बहिन पोना केला बजै छी हमरे घर में आबि के? ई तोहर घर ना, ई हमर घर है ई, बुझली नहीं? आ हमरा घर वाला के नाम है रूपचंद। देख हमरा से मुंह नहीं लगा, हमरा साग लगा देने छल आ तब तोरा हमरा बल परिवार नहीं कह के तोरा से बियाह कइने, बुझली नहीं? हे हमरा पर तो उंगली बता बता के नहीं बोलू, बुझलिए? जब बियाह केले छी त जाओ ना ओकरे से फरियाब, हम तो ओनो दुख झेले छियै घर में। अभी कुछो नहीं झेलले है, झेलबे या बुझले नहीं? घर से निकाल कर चोम, निकाल निकाल घर से हट। हमर दीदी नहीं कहल तो तू ही कहलबा। हे जाओ चुपचाप बाहर, जकरा से बियाह केले छी सगाई केले छी ना ओकरे ला जाओ, हमरा ला काला नहीं फाड़ू। अच्छा ठीक है, उ बाजार खसुआ के घर में आब तो ओकरो बतबै छी हम। हे हमरा घर वाला के गाड़ी नहीं पढ़ सकै छी से कह देली हम। कथी है गाड़ी? तोरा घर वाला गाड़ी पढ़लियो, अपना घर वाला गाड़ी पढ़लियो खत्म। हे दो हम आ कह दै छी हम जोर से नहीं बजै छी, हमर हाथ नहीं उठे ना त कमजोर नहीं बुझब, एहन थप्पड़ मारब ने से उठ नहीं सकब। जकरा से बियाह कइने छी सगाई कइने छी नै एहने ने मौगी के नाम घिना ले कि बहु रहते ओकरा जरे बियाह कइने छै लाज करू गतल में नहीं भेल। दीदी ये लाज हमरा नहीं होता, बियाह के गए छै घर में हम, बुझले? तू आयल छै घर में, घर में त हम छी नै, तोरा त कतम नुका परा के रखने छल से त तूहे जानबे नै। नुका परा के हमरा नै, तोरा नुका परा के बियाह के जर ना से त ख्याल करे आ घर से निकल पड़तो। ये गांव के लोग जनी रूपचंद मां के बहू के है आ फलना के पुतोह के है, घर में क्या है तू की हम? पहले हम छियै ए घर में बियाह के काज से सब जाने है, तोरा भूल है बुझली ना? भूल है हमर। हे हम गोर लगै छी अहाँके, जे मन है से करू, हमरा लग काहे काहे किच किच नहीं करू। जाओ ऐसा जे कहते हमर आदमी हमरा, हम उहे करबी। अहाँ सन सन मौगी के बात सुन के नहीं झगड़ा करबे अपना घर में। कहले अपन आदमी 2-3 दिन सुक्तिपुर वाली के है ना से बता दे तो 2-3 दिन में हम ही रहबै घर में, तोरा निकाला होई। ठीक है, ठीक है, जाओ न अखनी जाओ। ये दीदी आप सब झगड़ा कर देखै छी। जाओ अखनी जाओ, नटंकी करी हब। हम बुद्धि छली कि एकरा कोनो इहे लफड़ा होते, हमरा साथे दिन झूठ बजलै, सच कहियो छुप के नहीं रहे। देखली कौन मौगी चले कौन नहीं, हमर घर वाला बल रूपचन हब। जब बियाह भेल चले त केला हमरा से बियाह कर राजू ले। पापा के कह से जीजा बियाह कर लेलको दोस्त। अखनी कोनो टेंशन नहीं दे पापा के, पहले तो जीजा के आबऽ दे, ओकरा से बैठ के हमरा आई विचार करबे, पूछबै। जब नहीं राखो के हमरा तो हमरा कह दो, हम अभिये के घर द्वार छोड़ के चल जेबै। लहरी धुना गेल है, कहली बान्हि कऽ ढो देबै। अंजलियो बौआ गेल है, कहलिए जो लवली के देखै है की केना है, अपन देख कऽ चलि आबै है। हम बुझै छियै ओहि छौरी के चालि, नीक नीक सामान दैत होतै खाय ला, नेजमानमा घुमबैत होतै तऽ मन होतै लगैत ओकरा। असगरते खेत में हम पीरा जाइ छी काम कऽ कऽ, 4-5 टा बोझ है बान्हि लै छी आ अपने से चलि जेबै। नेजमानवा होतै घेर लेने, नहि आबऽ दैत होतै, बान्हि लै छी बढ़िआँ जकाँ आ तब जेबै। खेतो में जब छोड़ि देबै तऽ सब लहरी झड़ि जेतै, मेहनतो ऊपर नहि होत हमरा। जैसे कि बढ़िआँ जकाँ अथी कऽ लै छियै।